नमस्कार, हम राम खेलन। तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, लाइक करबै और लास्टमे जाइते जाइते बेलकन घंटीके सेहो दबेबे टा करबै। नमस्कार। देखै छियै दुलारीके चलि आबै छै घास लए कऽ। छोड़िके तऽ रसोसँ कहै छै बाबू हहाइए उठै छै, कहियो ने मुँहपर बड़ी पकऽ दै छै। चल खैर बात, आब नहि कुछो बजबै, मिलानिएसँ बजबै, की कहबै। जाइ छलियै लहै लए, आब देख लै छियै पेड़ा काटि लै। रे एना सुन सुन सुन, जीरा ले तब जे बाप रे कतऽ घामे पसीने लहालो छी ले रहि छी कतऽ घरे काटली। हमरे में जाना घास छलै, हमरे में ई घास है ना, हमरे आरि पड़ल छै फुलौकी वाला घास। तोरा फुलौकी वाला घास ले जीरा ले, जीरा ले। कह की समाचार छौ? बैठ बैठ। नहि कोनो बात नहि कुछो, हम नहि ओ बात सब नहि कोनो बात कुछो नहि। तोरा के ओहि दिन से हम सुधरि गेल छी। ओहि दिना सब गोटे कहि गेलै ने, तऽ ताहि दिनसँ हम कहलियै नहि, आब गाम समाजके छी तऽ बजेबो नहि करबह, ताहि दुआरे। बाहर पूरा घामे घमो छी। कते दूरसँ लाबली घास? कते दूरसँ। केना छौ तऽ समाचार, केना छौ? एक रति कहलियौ तऽ कते जोरसँ बाजि दै छी। नहि, अखनी नहि कुछो कहै छियौ। कहलियौ हमहूँ गामे समाजके छी, कह ने। तू तऽ कुछो कहै छी तऽ हमरा गारिओ पड़ै छै तऽ हमरा नीके लगैत रहैए, ताहि दुआरे हम तोहर बातके नहि तकलीफ सोचै छियै, बुझली ने? कहलियै चल, एकटा गारिओ पड़ै छै तऽ नहि कोनो बात छै। तब ओ नहि रह, कभी असगरमे कहैत रहै छियै ओकरा कुछो नहि कहबै। देखै छियौ ने, नहि रहल जाइ छै, ताहि दुआरे कहै छियै। नीकसँ रहै छी ने? आबो ने एक रति मन डोलै छौ। की कहै चाहै? के नीकसँ कहै छियौ? कहलियौ कि ले तऽ कनि घाम ताम सुखा ले, जीरा ठंडा ले, तब जिह। केना की छौ आओर समाचार सब? ठीक छै। आइ काल्हि तू एको बेर नहि फोन तोन करैत रहै छी। ओ कहैत रहै छी कि एना एना। हम तोरा कते दिना कहैत रहै छियौ फोन करिया, एक रति मिस कॉलो टा करिया, हम अपनेसँ फोन करिती। तू हाथ धोके हमरा पीछा खाली पड़ि गेल छलै पर कथा। तोरा हम कुछो कहै छियौ? हम कुछो नहि कहै छी। कुछो नहि। तोरे आसमे बुझी अखनी तक जिन्दा छी, ने तऽ हम जिए वाला रहियै। हम तोरा तोरे तर तोरे तर ओतऽ तक मानै छी, जान से ज्यादा तोरा मानै छियौ। ओ हम दोसरे चीज। कतऽ तक कहिलियौ? ओतऽ तक जानै छियौ, ओतऽ तक मानै छियौ, तऽ कतऽ तक? जानोसँ ऊपर तक जान मानै छियौ तोरा हम। तू ने नहि हमरा मानै छी, हमरा नहि एक रत्ती कान बात दै छी। कहै छियौ तऽ तहियासँ कथी लए हमरा हाथ धोके पीछा पड़ल, हम से पूछै तू की कहै लए? आखिरमे कतहु बियाह दुरागमन करबे करबी ने? अहिना नहि रहि रहि जेबी ने जिनगी भरि कुमारे? जिंदगी भरि को कुमार जे जे बेटी जना। जब कतहु करबे करबी तऽ तोरा हम एते चाहै छियौ, एते पसन्द करै छियौ, तऽ हमरे साथमे कए लेबही तऽ की फरक भए जेतौ, से कहत। ओना तऽ नहि कुछो कहै छै। तोहर तोहर मुँह बड़ छूटल छौ, बड़ गारि पड़ै छै, तऽ हम बजा गेलै, हमरा नहि रहल गेलै, बजा गेलै। मन छौ तऽ हँ कह, नहि मन छौ तऽ नहि कोनो बात छै। हमरा नहि कोनो एहन। तोरा से बियाह करल चाहै छी? तब तोरा बोलो से कहै छै, हम फुसिया के लए जेबो, बेच लेबो कोनो ठिना। हँ, साँचे के बियाह करबो। तोरा बेचो सकै छै, बेचबी? कथी ले बेचबो? तोरा कोइ बेचियो लेतौ तऽ हम घुरा के लए लाबबो के तऽ तोरा चाहै छियौ ने। सचमे तो चाहै छी? बड चाहै छियौ। देखै छी ने, आइ काल्हि तोरे धनामे हम दुबरायल चलि जाइ छियै दिन दिन। ठीके छै। कते मनसँ कहै छियौ तोरा, आत्मासँ कहै छियौ, दिलसँ कहै छियौ, आवाज निकालि कऽ। तू बात नहि बुझै। तोहर माय बाप हमरा से बियाह करबे करियो? बियाह करबो हम कि हमर माय बाप करतौ? तैँ एक देब हँ कहि दे ने, कोनो बातके टेंशन नहि छै। हमर घरमे सब राजिए छै। तू अपन घरके बात कर, तोहर बुढ़बा मानतौ कि केना की करतौ से तू अन्दाज कर। आ नहि ओना हेतै तऽ तोरा हमरा मिलानी रहतै तऽ भागि जेबै, 6 महीनाके बादमे जेबै। कोनो कथी छियै से? खाली दुनू गोटेके मिलानी। घरमे सब मिलानी छै सब की छै? हमरा घरमे सब रेडी छै, जखनी कहबै तखनी। बाते नहि बुझै छी तू। ठीके छै। अच्छा तऽ करतै मानतै, जरूर मानतै। बाप किए नहि मानतै? कोनो चोरी करै लए जाइ छियै? बापके कहियो कतहु बियाहे नहि करबै, हमरा चलने से करबै बियाह। एकदम तऽ अच्छा हाथ। हमरा कोनो चीजके कमी छै? ए खेतो अपना जोगरक छै, भगवान देना दू कोठली मकान छै, ए बैंक बैलेंस छै 5 लाख टाका। हमरा कोन चीजके कमी छै? तोरा भगवान जोका राखबो, एकदम रानी बना कऽ राखबो। जे चीज खेबै से चीज खिएबो। ठीके छै। नानी बना कऽ राखबी, बाप के राख दै छियौ जिंदा रे। ए तोरा बाप राख छै ई गाना गए। बाबू। हट हट। तब तोहर इलाज करै छियौ। सुन कथी तू ई दोपहर के घास काटि के एलही, एहिठिना के राखि देलही है। आइ छौड़ा से जे फटगा करै छी से डर तोरा होइ छौ कि नहि? गाम पर लोक नहि मारहन ओकरा, कथी ने मारै? नहि मारह, तखन काय नहि मारह, नहि मारह, छोड़, नहि। रोहन भेलै। रहन खा गेलै की? देख देख, हम हमहूँ लेबै एहिठाम। 10 दिन पहिले जे भेल रहै। हँ। अरे तोरा बुता नहि फरियत। केना करबिही तऽ? ई सटका लए के जे चलै छौ। हँ। ताना नहि पकड़। पकड़ा। बोरे नीकसँ सीखा। ई रास्ता पेड़ा गाम ई नहि समाज के कठोर तोरा तऽ गलकै। ओही दिन कहि देने रहियो जी, गाम समाज के एकटा रीति रिवाज गड़बड़ छै। बियाह करबी तू ओकरा से? वएह गप ओकरो कहल। वएह गप करै छली। हँ, ओ कहलकै। गै। हँ। आ तोरो टाइम के बनायल रहै छौ एहन के? अरे भगा एक बजे। अरे नहि ने, अभी मारामारी नहि ने करियौ। बूढ़ लोग छै, खून सवार भेल छै। खून सवार हो वा नहि हो, अपना हम सवार किए है। रहल कका हो। मुँह उजबै छी हमरा दिशा मैं फाड़ि देलियै मुँह तऽ फाड़ि कथी लए? की कहै छी? कही नहि तू, आ मुँहमे बंद की किया बंद भए तो डरै छी तू ओकरा से? अपना घर तू हटबे ने करै छ, ओकरो दोसर सुता के देबै। सटका देखबै छ। चल तू घर। घर नहि जेतै। हँ। 10 दिन से तऽ वएह बात है जे 2 महीना से हमरो आँखि मुन्नत छियै, केना आँखि करबै? सीनत छियै। तोरा आरके लोक नहि छी। तऽ लोग छै तऽ वएह बात पूछै छै तऽ फोन उल्टा के बान्हि देबै एखन एकरा, मारि नहि रो सकै न छी। बुझै छै भाषा तोरा। तोरा जे एते ई कुछो कुछो कहै छौ, आइ बड़ी निचेन से गप करैत रही। टोल पड़ोसा के लोग कहै छै तू बियाह करबी घास? कहीं ना कहीं चारिये गोला छियै, बापे छौ तोहर तऽ की भए गेलै? हाँ भैया। हँ, करतै बियाह। चुपचाप इज्जत बचबैके छ। ओकर घर ओहि कता छै, तोहर घर एहि कता। बियाह तू क्या कहलियै कुछो न लेबै गो। किछो ने लेबही? किछो नहि लेबै। किछो लेबो करबी, तोरा देबो ने करतो किछो। हम अपने घर से साड़ी धोती तोती पिन्हने जेबै, अपन क्या लेबै ले ला। जा, आब जा, साँझ खिना बातचीत मिला के रे आबि जा रे। ओतै एगो घरे पर। बोलबो के ना आबि जा। हेतै ने। एकर बाप है छै। हँ छै ने। बाप छै, माय छै, हमरा कोनो सब चीज के कोइ कमी छै। छै? बाप छै, माय छै, धियो धिया पुता नहि हेतै? नहि, धिया बियाह तऽ अखनी करै छी तऽ धिया पुता ए, हम कतऽ से? कहलियै भरि से धियो तऽ पुता। एहने पंचायती केलही ने। तऽ नहि एना करबह तऽ प्रतिष्ठा आर पड़तौ। एहिसँ बार ओ क्या लेतै तऽ बुझि जेतै ने गाम घरमे शादी बियाह भए गेलै। माने ओ नीक हेतै ओ तब। नीक हेतै। भागि जेबै घर छोड़ि के तब तब लोक तऽ की प्रतिष्ठा कहता? पड़ि जेतै ने, तब लोग नहि नीक करतै, चलऽ लड़ऽ नहि देतौ रास्ता बाप। नहि नहि, ठीक छै। जो घर हम आइ से तू ने एकरा गप करबी जाबे बियाह नहि। डायरेक्ट ओकरे से गप कर। डायरेक्ट गप करबी तू। हाँ, या जो घर हम साँझ के आबै छी। जा गे, घास ले जो। तू हमहूँ अपन जा चोला ले भैया। पर तू अपन जा केली ता केली, मुजरिम के फसाइए देली ने। भैया की करबी, कतौ से तऽ हम करबे नहि 2-4 दिन से देखबो करै छियौ तोहर लीला। बचपने से प्रेम करै तो छी। है सब मैं पुतैया ओतऽ से। हँ नमस्कार, हम राम खेलन। जते हमर वीडियो देख रहल छियै युवा साथी भाई, चाचा चाची, भाभी, भाई, बंधु, दोस्त, साथी सब जते छियै, सबके हम विनती करै छी, यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैया तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, लाइक करबै और कमेंट करबै, शेयर करबे टा करबै और लास्टमे जाइते जाइते बेलकन घंटीके सेहो दबेबे टा करबै। नमस्कार।